देखियौ, हमसब आइ तक छिन्न भिन्न रूपसँ छलियै। हमर स्वजाति जे छै से एक जगह संगठित नहि छलैए। आब हमसब एक जगह सब स्वजातिके संगठित कऽ के एक मुश्त हमसब जे छै से आरजेडी के सपोर्टमे जे छै से मत करऽ चाहै छी, जाहि लेल एहिठाम हमसब उपस्थित भेलहुँ हँ आओर सबसँ मिललियै ने, हुनको सबसँ आश्वासन मिलल हँ। आओर हमसब चाहै छियै जे हिनका सब पूर्ण सहमतिके साथ इनका हम सब वोट करिए। हम सब एकमुश्त भऽ के हिनकर सबके साथ दऽ रहल छियनि। हमरो सबके बिहार कुम्हार प्रजापति समन्वय समिति जे छै, जाहि माध्यमसँ हमसब ई आइ अजुका मीटिंग रखलहुँ हँ, तऽ हमर सबके जातिमे अखन तक कोनो राजनीतिक भागीदारी आइ तक 75 सालमे नहि देल गेल हँ, जकरा लेल हमसब प्रयासरत छियै। आओर हिनका ओकरा लेल जे छै से हम हिनका सबके सङ्ग ग्रमांश रखलियनि हँ जे हमरा सबके लड़ाइ अहाँ सब लड़ियै आओर लड़िके कुम्हारके समाजके न्याय दिबैके काम करियै। हमर सबके जतऽ जतऽ कुम्हारके कोनो तरहक कठिनाइ होइ, ओहिठाम अहाँ खड़ा रहियै आओर ओहिठाम जे छै से ओकर देखरेख आओर एकटा गार्जियनशिपके ऑनरशिपके भाग निभाइयै। की कहऽ चाहबै अहाँ? जी, एहिबेर हमसब कुम्हार समाज जितना भी छियै, प्रजापति समन्वय समिति मधुबनी जिलाके हमसब एकजुट भऽ के एहिबेर फातमी साहेबके हमसब मदद करबनि आओर हुनकासँ आग्रह करबनि कि हमरा सबके जे कोनो तरहक राजनीति भागीदारी कहियोसँ नहि भेट रहल छै, हमसब उपेक्षित छियै, हमरा सब पर किनको ध्यान नहि जाइ छै। हमरा सबके जे छै से अहाँके बेस हीन बनाके अहाँके वोट लऽ लै छथिन आ किनको ध्यान हमरा सब पर आकृष्ट होइ नहि छनि। ताहि दुआरे हमसब एहिबेर खास कए कऽ हिनकासँ इएह कहबनि जे अपने हमरा सबसँ सहयोग ली आओर हमरो सबके राजनीति भागीदारी भेटय, हमहूँ सब अहाँके से हमरो सबके बाल बच्चा धियापुता उच्च पद पर पढ़य लए जाय, संस्कार भेटय। ताहिके लेल हमसब अहाँके एहिबेर विशेष आग्रह कऽ के हमसब एहिबेर आरजेडी ज्वाइन कऽ के एकमत भऽ के हुनका जितेबनि, चाहे जे जे प्रयाससँ ओ जीथिन, हमसब ओकरा जितबे पर। फातमीए की आओर कैंडिडेट किया नहि? फातमी पर हमरा सबके विश्वास है, ओ का अहाँके जमीनी नेता अछि। हमरा सबके दुख दर्दमे कहियो काल जखन जतऽ बजबै छियनि हुनका आबै छथिन, ताहि दुआरे फातमी साहेबके हमसब बेसी लाइक करै छियै, बेसी चॉइस करै छियै। अहाँके परिचय? जी, हमर नाम अशोक कुमार पंडित, पूर्व मुखिया। अपन परिचय दऽ दियौ। हम भरत पंडित, भूतपूर्व मुखिया बसौली पंचायत। अहाँ पुछलियै जे की खासियत ई कैंडिडेटमे ओ कैंडिडेट फातमीए की ई जे पहिलेसँ छै वंशवादवला, ओकरा एखन तक लोक देखलकैए नहि, चिन्हलकैए नहि। लोक वोट माँगऽ लए जाइ छै तऽ हिनकासँ पूछै छनि जे ओ कतऽ एलियै आ के छी, मतलब पूछै छनि? अशोक यादव जी सब पूछै छनि जे अहाँ छी के? चिन्है नहि छथिन। कोइ नहि चिन्है छै आ नहि कोइ कार्यकर्ताके। लगातार 10 साल हुनकर पिताजी, 5 साल अपने केना जीत रहल छै? नहि चिन्है छै। जीत रहल छै तऽ ओ केवल जे अंधविश्वास, जय श्री राम, जे अंधविश्वास, जय श्री राम पर जे अंधविश्वास जे लोकके फैलल छै, एहिके चलते ओकरासँ काम नहि पूछि सकै छियै, कोनो काम नहि करा सकै छी। अहाँके जखन जरूरत हैत पब्लिक फील्डमे हुनका बजेबै, नहि एता, चिन्हबो नहि करता। सर, एकटा बात पूछऽ चाहब, दुनू कैंडिडेट छै, जेना बढ़िआँ बढ़िआँ पार्टी टिकट देलकै, दुनू दरभंगा छै, मधुबनीमे नेता नहि छै। देखियौ, मधुबनीमे नेता नहि छै, एकर जवाब तऽ ओ शीर्ष नेतृत्व सब देत। मधुबनीमे नेता केना नहि छै? बहुते नेता छै जिनका देल जा सकै छलैए, लेकिन नहि देल गेलै, तऽ ओ तऽ नेतृत्व जानैत जे किनका किन देबऽके हइ, किनकाके नहि देबऽके हइ। सवाल उठै छै जब नेतृत्वके, नेतृत्व करऽवला अशोक यादव नहि छै, नेता नहि छै। बापके बले बेटाके टिकट भेटलै, जीत रहल छै, मोदीजीके नामपर जीत रहल छै। फातमी जी जमीनी नेता छथि, हिनका हमसभ पहिलहोसँ जनै छियनि आओर जिनका कार्य जतऽ कार्यकर्ताके जरूरत हेतै ततऽ ई उपस्थित भऽ जाइ छथिन। ताहि हेतु हिनका जितनाइ बहुत जरूरी छै। हम कुम्हार प्रजापति समन्वय समितिके सब कुम्हार 47,000 वोटर हमर सबके अछि झंझारपुरमे आ 42,000के आसपासमे हमर कुम्हारके वोट अछि अहाँके मधुबनीमे। हम पूरे कुम्हार प्रजापति समन्वय समिति ठानले यऽ जे हर वोट, एक एकटा वोट जे हमसब लालटेन छाप आओर जे गठबन्धनमे छथि हुनका हमसब वोट देबनि। हम पंडित लोकेश्वर प्रसाद, बिहार कुम्हार प्रजापति समन्वय समिति जिला मधुबनीके निवर्तमान जिला अध्यक्ष एवं हम ललमनिया पंचायतसँ 2006मे सरपञ्च रही। अखन जे हमसब संगठितके बात केलथि हँ। हमसब पूरे संगठित आइसँ नहि, बहुत पूर्वसँ छी, लेकिन हमसब विचलित रही कि जे आइ ओ दल, काल्हि ओ दल, परसू ओ दल हमरा सबके सङ्ग देत, तैँ लऽ कऽ। लेकिन विरासत हमसब देखलियै कि 1990मे लालू जीके रीजनमे हरिशंकर पंडितके एकटा एमएलसी हमरा सबके कुम्हार प्रजापति समाजके देल गेल रहै, जिनकर नाम रहै स्वर्गीय हरिशंकर पंडित। ओकर बाद हमसब विचलित भेलियै कि भाइ फलना पार्टी, चिलना पार्टी, ओ पार्टी, ओ पार्टी। लेकिन अखन तक हमरा सबके लड़ाइ 3 टा मुख्य मुद्दा रहै कुम्हारके कि सबसे पहिले हमरा सबके एनेक्शन 1सँ एस टी, एस सी मे शामिल कयल जाय, राजनीतिमे भागीदारी देल जाय, चूँकि 90 लाख जनसंख्या हमर बिहारमे छल। तेसर मुद्दा रहै कि माटि कटा माटि कला बोर्डके गठन कयल जाय, ताकि हमरा स्वजातिके माटिके बर्तन बिकै, ओकर निजी दुकान होइ आ हमरा कुम्हारके जे हइ से उन्नति तरफ जाइके प्रयास कयल जाय। लेकिन ताहिमे हमसभ देखलियै कि जे कोनो दलके नेता हमरा सबके आवाजके उठबऽके काम कहियो नहि केलकै। पुनः हमसभ लालू जीके बातके देखैत पुरान घरमे फेर हमसभ अयलहुँ हँ आ सोचलहुँ हँ कि पूरा जिलाके कुम्हार, यानि मधुबनी जिलामे जते भी कुम्हार छै, इंडिया गठबन्धनके जे भी उम्मीदवार छै, चाहे ओ झंझारपुर लोकसभा हो या मधुबनी लोकसभा हो, हमरा कुम्हार वोटके कतहु गिनती नहि रहै छलै। एहिबेर हमसभ कुम्हार वोटके गिनती कराबऽके लेल पुनः आरजेडी समर्थक जे भी उम्मीदवार हेतै, हुनका हमसभ वोट करबै आओर करेबै। इएह हमर उद्देश्य कुम्हार समाजके छै। धन्यवाद।